हे कनिया, कनिया। हाँ। इम्हर आबऽ तऽ। कहलियै खाना बनि गेल तऽ दऽ ने खाय लए। कैला बनी खाना? ए घर में एकटा हमही छी खाना बनबऽ ला, आँय? और आदमी नहीं रहै है? हे कनिया, तू कथी बजै छ? तोहर बात हम नहि बुझै छियै। हमरा दवाइ खाइके लेट भऽ गेलै, ई सब पूरा दर्द कऽ रहल अछि। कनि खायब आ दवाइ खायब आ सुतब। तऽ हम की करू? हम सबके नौकर छी खाना बना बना के दै लए? और आदमी मरि गेलियै घर में आ खाय ला सब जमा भऽ जाइ छै। हे, तू एना नहि बाजऽ, बुझलह? मरे हरे के नाम जल्दी लोक नहि छै। हर हर खटखट नहि कर। 5 आदमीके घर परिवारमे तू एहन बात जे बजबो, तोरा शोभा दै छ जेठ पुतोह भऽ कऽ? हम जेठ छी तऽ नौकर छियै, आ छोट जे दुनू प्राणी मलकिनी आ मालिक भरि दिन टंडेली मारतै, घर दुआर से कोनो माने मतलब नहि, तऽ हमरो नहि किछु कहू। आब सब कहि दै छियै। हँ। बुझाइए भगवान इएह दिन देखबै दुआरे हमरा ई दुनियामे अखन तक रखने छै। एते बीमारी छै, हमरा लेल जगह नहि छै तोरा। देखलियै, अहाँ जे जे कहलियै से सब अहाँके खिया देलियै ने? हाँ, से तऽ अहाँ खिया देली। हे, दूगो साड़ी लेली ना? हाँ। तऽ एगो माय के पेठा देबै। माय के? हाँ, पठा दियौ। हाँ, लेकिन साड़ी खूब बढ़िया है। साड़ी तऽ बढ़िया हबे करे। ये एगो बात मालूम है? कथी, कहू ने। अपना सब तऽ खा पी के टंस भऽ गेली, आ भूख ना भूखली तऽ होती भूखले टेउ आइत होती ने। छोड़ू ने ओकरा सबके, ओ सब अपन बनत या खतै। आ ओहनो अपना सबके तऽ 2 दिन 4 दिन रह के के बाद भिन भऽ के घर में रही के ना है ने। हम कहै छी जते जल्दी हो सके जते जल्दी एकरा से अलग हो जाओ। होबे करबै। हमरा एकरा सबके बोली तनको न सोहाय एको रति नहीं। चुपचाप रह घर जे साली। हाँ, तो पता नहीं सब कान लगा के अपन सबके बात सुनैत रही है। आबि गेल टंडेली मारि कऽ तू सब। टाइम के ख्याल नहि तोरा सबके छौ? खाना पीना के टाइम छै, लोग खेतै पीतै से। तू सब तऽ अपने खा पी के आयल हमे, बीच में मरै छी हम। दवाइ खायब कथी खायब? दवाइ कथी खा के दवाइ खायब? जिंदगी पहाड़ भऽ गेल हमरा। दूटा बेटा पुतोह, कटहर के दूटा बेटा पुतोह। चाहिए जेना पूरे घर के कर्जा हम खैने हुई। देखिए ना, केना फोप काट के सुतल है। भस्मासुर के आँख में नींद होती केना नहीं? सब चीज से मुक्त है ना। भरि दिन रहल कमाइत आ राति के आयल खैलक आ पड़ि रहल। कथी के टेंशन? ऐ ऐ, कुंभकर्ण के नाना। कथी भेल? सुता दिअ ने शांत से। अहाँ से बात करके हमरा उठू। ई कोन टाइम से बात करके? भोर में करब ना, सुता दिअ। भोर में अहाँके फुर्सत नहीं रही, उठू। कोन एहन बात भेलै जखन हम बात करबै? आइया, अहाँके भाई है घर में, भाबो है घर में, कोनो चीज से ओकरा दुनू प्राणी के मतलब नहीं है। जखन मन भेल तखन टंडेली करऽ निकलि गेली। घर में खाना बनलै नहीं बनलै, सबके हम कथी नौकर छियै? देख लियौ रमोल वाली, भोरसँ ड्यूटी करैत करैत हम अपने थाकल रहै छी। अबै छी रातिमे जे आरामसँ सुतब, तखनो जे अहाँ हर हर खटखट करब ने तऽ हमरा पसन्द नहि पड़ैए, बुझलियै? ए, ई डिप्टी कऽ कऽ थाकल रहै छै, हम एकरा घरमे चाकरी कऽ कऽ नहि थाकल रहै छी? तऽ अहाँके हम अपन कोनो बात कहलियै जे हम एते थाकि गेलियै ओ केलियै? अहाँके कर्तव्य नहि छै ओ? नहि करब हम अकेले। हम ही नहि छियै एकेटा बेटा पुतोह, आओर है घरमे, तऽ बुढ़िया केना रहत सब अहाँ जानू। मतलब अहाँ हमरा कथी कहै छी? मायके खिलाफ चले अहाँके साथ दिअ हम? से हम नहि कहै छी। अहाँके भाइयोके आ भाबोके किछु लिअ पड़लै ने जिम्मेदारी। अरे, ओ सब नहि बुझै छै, ओ सब नादान छै। तऽ हम केला बुझू? तऽ कम से कम तोरी के राइतो में अहाँके रहैया हल्ला करऽ के। करब हम हल्ला। अहाँ बात बुझू। नहि बुझै छी हम, अहाँ बुझू जे बुझाबै छी से। देख लियौ रमोल वाली, ओनाहिते माथा हमर पगला ले। चैन से सुता देब तऽ सुता दिअ, नहि तऽ हम उठेलहुँ ई तकिया आ बाहर जा रहल छी। ए, हमर नींद हराम कऽ के अहाँ चैन से सुतऽ चाहै छी? नहि, अहाँके चैन चाही हमरासँ। सुतू आरामसँ, बुझलियै कि नहि? हर हर खटखट। अबै छी ड्यूटीसँ जे चैनसँ सुतब घरमे, आ घरोमे अहाँ तेनाहिते करै छी। रहू आरामसँ अहाँ, हम नहि रहब। रे बजर खसुआ रे, तोरा तऽ बुधिए न हौ, तोरा तऽ सब ठकि के खा लेतौ। देखियही, आ एक दिन भीख मंगा भऽ जेबै, कटोरा लऽ कऽ भीख मंगिए रोड पर जाकऽ, आ हमरो लऽ चलिए भीख मंगबा। जकरा दूटा बेटा रहै छै ने, ओकरो दुख छै, आ जकरा एकटा बेटा रहै छै ओकरो दुख छै। आइसँ तऽ हम दबाइ तियागिए देलियै। जखन टाइम टेबल किछो नहि भेटत तऽ जी के कथी करब? हमरा एहन जिन्दगी पर धिक्कार छै। दूटा बेटा पुतोहु, बेटा करब तऽ भोज भात करत, कथीके भोज आ कथीके भात? हम मरबै तऽ नीकसँ श्राद्ध हमर कऽ देतै, भऽ गेलै। कथी ला एते पटपटाइ छी? आँय, बेटा दूगो हवे तऽ दूगो पुतोहुओ हवे, तऽ दुनू पुतोहु न करत? सब अपना अपना लए करै छै कि हमरा लए करै छै? नहि ओ करत तब हमहूँ नहि करब माय, हमहूँ नौकर नहि छी। हम अहाँके कहि देने छी ई बात, ताहि दुआरे अहाँ अपन मुँह बन्दे राखू। देखा कनी दीदी, अहाँ जे नहि करबै तऽ हम कऽ देबी सब काम। आय, तऽ कैला नहि करबी? तो दुनू साहेब टंडेली करबे? कला टंडेली करती? आय, ई हमरे घर है, तोहर घर ना हौ। ई हमरे सास है, तोहर ना हौ। आय सासी तऽ कथी हम हट कर नेरपन करियै? तऽ तू नहि करबी तऽ हम कैला करू? धन तूहू लेने छी, हम अकेले नहि लेने छियै जे हम न करनी बनल रहबौ। तोरा दुनूके हमर एकटा पेट ले एते चिंता लगै छै। एकटा पेट ने कुत्तो पोसि लै छै। जाइ छी हमहूँ पोसि लेब, बनि बनि कऽ खायब आ रहब कतहु। एतऽ खाय पिए के बात न है, एतऽ हक हिस्सा के बात। दूटा पुतोहु तऽ दुनू करत ने? आँय, धन बितले तऽ उ आ हम कथी अकेले नौकर? हे माय, हमरा से नेरपन तेरपन करल न होती, बुझली कि ना? आ रहि गेली धान के बात, तऽ बेटा जन्मैले छी, जमीन तऽ हिस्सा तऽ देबही पड़त। सुनलियै कथी कहि कऽ गेल? धन दियौ, सेवा करला बेटा पुतोहु नहि है। तऽ जब उ नहि है तऽ हम कथी ला रहब? हमहूँ नहि छी अपन। सबके धने लए पड़ल छै, ई बुढ़ियाके ककरो माया नहि छै। एते घिनेलाके बाद ई घरमे जे रहब, एहिसँ बढ़िआँ हम वृद्धे आश्रम चलि जाइ छी, नहि रहब ई घरमे हम। हँ, अच्छा, ठीक छै, ठीक छै, कऽ देबो तोहर काम भाय। हँ। बौआ, वृद्धाश्रम कतऽ छै? जा बुढ़िया, तोरो करम जरले छौ। जरल छै ताहि दुआरे ने पूछै छी वृद्धाश्रम कतऽ छै। अच्छा, कोई बात नहीं, अगाड़ी जाइए, ई दहिना साइड में वृद्धाश्रम। ठीक छै बौआ। कर्म हमारा लिखा विधाता, मिटाने वाला कोई नहीं। वक्त पड़े तो दो गज कपड़ा देने वाला कोई नहीं। ए my, my, तू एम्हर कतऽ जाइ छी? जे नसीब में लिखल छै उएह भोगै लए जाइ छियै। नहि बुझलियौ तोहर बात हम। कथी भेलै? कथी बुझमे तू? घर में कनिया सब रहे के जिंदगी नहीं रह देने छौ हमरा। ओकरा कहै छियौ खाना बनबै लए तऽ ओ कहै छौ हम नहि बनायब। ओकरा कहै छियौ, ओ कहै छौ हम नहि बनायब। हम आइ रातिओमे दबाइ नहि खेलहुँ, अखनो दबाइ नहि खेलहुँ। जखन हमरा घर अपन घर रहैत घिसरी काटि कऽ मरैके अछि तऽ इएह वृद्धाश्रममे रहि कऽ हम किया नहि घिसरी काटि कऽ राम राम कहि कऽ मरब हम? नहि माय, तू एहन बात नहि बाज। हम जीविते छी गै। हाँ, तोहर बेटा जीबै छौ तऽ तू पुतहु लए नहि टेंशन ले तू। तू तऽ काम धंधा करे वाला आदमी छै, हम पुतहु पर मे रहै छी। तू हमरा लऽ के जे घर मे रहमे तऽ दूटा डौआ कतऽ से आनबे? ओकर चिंता तू कैला करै छै? हम छियौ ने। नहि, तू चल ना, घर से बाहर तऽ निकल ओ सब, चल। आइए सुनी सिका ने माई के वृद्धाश्रम भगा देलकै। हाँ तऽ भले बिलगा देलकी की। बिलगा देलकै तऽ अपना सब जे सोचै छलियै कि बाहरमे रहब, तऽ बाहरमे आब किला रहब? घरमे बीचे बीचे देवाल धरवा दै छी, भऽ गेलै। आ ना। हाँ, ठीके कहै छी अहाँ। बीचे बीचे दीवाल दऽ दियौ, अपन ओहि साइड do रहती, एहि साइड अपनी सब रहब। गेल होतै कतहु, छोड़ ना, हटा ना। कहै छलै वृद्धाश्रम चलि जायब। गे, भने चलि जेतै, छुटकारो तऽ मिलत नहि। नौकर बना के छोड़ि देने है सब घरमे। छोटकी जे है ओकरा कोनो माने मतलब हेबे नहि करै, तऽ हम केला राखू गे? भने चलि गेलियै, चैनसँ रहब। नहि बेसी लोक रहतै, नहि बेसी हमरा करऽ पड़त। अपन अकेले करब, खायब आ चैनसँ अपन रहब। तऽ हम कथी करियै? तू कथू नहि कर। राख तऽ माय। जे करऽ के होतै ने हम करबै। आब उठ। हम कथी केलियै? तोरा तऽ कथी केलियै, कथी केलियै है? दिमाग ना हो। हम कथी केलियै माय, कहू तऽ? हमर माय वृद्धाश्रम में जाइ छलै, कैले बेटा ओकर मरि गेलै, ओ तऽ मरि गेलै। हम कहली वृद्धाश्रम में जाय ला माय? हम तऽ नहीं कहलियै। नकमैन कऽ देने छी तू। ओहि दिन हम सुतल रही, तू हरदम खिच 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 हर हर खट खट करैत रहै छै घर में तू। हम ही एगो बेटा पुतहु छियै और नहीं दोसर घर में। के तोरा समझेलियौ ने, ओ सब धिया पुता छै, नादान छै। हाँ। तू कनि पैघ पुतहु छै घर के तऽ तोरा दिमाग नहि काज करै छौ। सुन ने, तोरा अलगे रहऽ के छौ ने, तोरा तलाक दऽ देबो, रहिए अलग। रे बेटा, एहन बात तू नहीं बाज। देख, हम बूढ़ छी, आइ छी काल्हि नहीं छी। तोरा जिंदगी एकरे संगे बितबै के छौ। नहि, एकरा तलाक दऽ देबै, रहबै हम तू असगर। नहीं बेटा नहीं, तू हमरा दुआरे दुनू प्राणी एना हर हर खट खट नहीं कर। हमरा की छै? किछो नहीं छै। नहीं बुझली माँ ना? नहीं माँ, गलती भऽ गेल, क्षमा कऽ दू हमरा। गलती भऽ गेल, पकड़ पैर। नहीं नहीं नहीं, तोहर सबके जगह प्यार बने छौ हमर छाती में छौ। आ एकरा दुनू आ बाहर। छोड़ि दियौ ओकरा, जाय दियौ। एकरो सबके हिसाब किताब हेतै आइ, बाहर। आब तऽ फिक्स से भिन भइए जेबै। पूरा एकदम तैयारी में लेकिन छियै हम। हाँ हाँ हाँ, जो भीम बाबू जे मरलू ने, इहे मतार हमरा तोरा सबके पोसल को आ तोरा तोरा बहू के आ रमोल वाली सब के लेल भारी भऽ गेल छौ हमर माय। हैं तीनू के नहि सोहायो रे। हम तऽ कहै छियै जे भगवान हमरा भाई देबो केलकै तऽ एहने भाई। हैं अपना बहू के बात में अबै छै? जे बहू कहतो जे पढ़े तो सएह पढ़बी लिखबी। तोरा दिमाग ना, दिमाग ना। ओ तऽ बुझि गेलै, बहू के बुझा। और अहूँ के जे दुनू में जे नहि पटैया ने, से बात क्लियर करू, क्लियर करू। आब देखियौ, हम दियाद छी, हमरा से पटे नहि पटे, लेकिन साउस है तऽ ओकरो फर्ज है नहि रे। हमरा से बाजो नहि बाजो, लेकिन माय के तऽ सेवा करऽ पड़तै कि नहि करऽ पड़तै? तभी ना। ए, तोरा चक्कर में इनको भाई से नहीं मारी बउआ रे, नहीं मारी। सब एकर गलती, एकर सब गलती। ई हमरा सिखा पढ़ा के कथी के भीन भऽ जाए, ये ना कर मतार के भेज दे बाहर। रे बाबू, एकटा बात तोरा सब हम कहि दै छियौ। लोक भिन भिन कहै छै ने, माय बाप से भिन होइ छै, घर दुआर से भी भिन होइ छै। घर दुआर तऽ सोना चांदी तऽ सब चीज दैये दै छौ, तू हमरे से भिन है मैंने बहुत। नहीं माय, नहीं, हम भीन नहीं होबे माय। हम तोरा कमा के खिएबो, हम रखबो तोरा। हो न तब राजा बात बुझे गेलै है। तो की करबा? हिल मिल के परिवार में रहबा कि अलगे रहबा? रहते अलगे तऽ पठा दे। हिल मिल के रहबै। चलू, देर सही अक्कल हमरे जकाँ चलि एलै, बड़ बढ़िआँ। आब देखियौ, अपन परिवार एक भेल आ कोनो चीजके मायके दिक्कत नहि होती। आब अहाँ दुनू भाई कमायब, हमसब आब घरमे अरजब, बुझलियै? हाँ, एहने बात के मान राखब और किछु नहि कहब। माय, आइ से फेर से नया शुरुआत के लिए हम सब की। आबो ने तऽ किया बिरान जकाँ ठाढ़ छ? हमर परिवार खुशहाल परिवार, एहन परिवार दुनिया में ककरो नहीं।